माई मन पड़ैये पुरबा बहैया बहैया अचर कटैया। रोमोल वाली कनिया, हाँ, पानी लाओ कनी। आ कहलिए काका, हाँ। आइ बड़ खुश बुझाइ ए, छी। बाते छोड़ू, आ सुनो ना। की? चाय नहीं, हाँ। बिना पानी वाला एकदम कड़क चाय बनाओ। 10 रुपया बेसी ले लू मगर कड़क चाय बनाओ, बुझली ना? हाँ, पानी के चाय पिए वाला व्यक्ति आइ कहैया जे दूध वाला चाय पियब, हमरा तऽ कनि पचल नहि काका ई बात। ए, बड खुश छी अहाँ। पहले बिना पानी के चाय तो बनाओ, अबै छी। बैसू, चाय बनाबै छी तने। आहा। आ, कनिया। हाँ। चाय बन गेलै? हाँ, बनि गेलै। आ लावा काय आ कहलियो हाँ। जी। अपना लग सबसे महंगा कोनो बिस्कुट है? 50 रुपया वाला है। सबसे महंगा 50 रुपया वाला? हाँ। बस, अब कहलियो 60 रुपया वाला कोनो बिस्कुट न, क्रीम वाला? नहीं। नहीं? नहीं। आ कहलियो बिस्लरी रखले छौ? काका, अपने बिसलहरी पानि कहिया से पिए लगली? ए, कहिया से छोड़ा ना, हमर हमरा बारे में तोरा मालूम न चल? मालूम छल, पानि वाला चाह, कल में के पानी पीबै छलिय, 5-7 रुपया वाला बिस्कुट खाइ छलिय, आइ सब चीज स्पेशल खोजि रहल छी तऽ कनिका। ए, एडा एडा तू बेटा ऑफिसर हो गेलै, ऑफिसर। ए, लाखों में कमाई छी, लाखों में। ई बुढ़वा सठिया गेलै, 2 रुपया कमाई के औकात नहीं हिनका बेटा के, उ केना ऑफिसर भऽ गेलै हमारा सुनाबत चलल। हम नहि चिन्है छी हिनका बेटा के से। ए, पहिल का धनिक नहीं रह गेलै, धनिक लाल हो गेलै, धनिक लाल। ए। बात बुझला कनिया? हाँ। ए, उ छौड़ा हमरा कहै छलै जे पहिले भदैया भदैया रे भदैया सेठ कहतै ये, भदैया सेठ, बुझला? ए, ए। आ गांव पर एहन घर बनब, एहन घर, हे, तकबा तऽ तकते रह जेबा। हाँ, हम अहिया रहबै, देखबे करबै, जेना कच कच अरबपति के लॉटरी हाथ में चलि अलै नहीं। ए, इतना तू बात बुझा, ए, गांव में एहन घर बनबै, एहन घर कि देखबा तऽ देखते रह जेबा। हो, हम अहिया छी, हमर चाय दुकान अहिया, हम तऽ देखबे करबै ने। अरे, देख लिहा। की बात काका? बैसू बौआ। बड़ा फेंकै छा तू। अरे, हम फेंकता है? हेलो, एक्सक्यूज मी। हाँ काका, बुझी छियो, तोरे बेटा एसएलसी में 5 बेर फेल भेल हो। ए, पहिल का बात छोड़ो, हमारा बेटा धनिक धनिक लाल हो गया, तुमको मालूम नहीं है? नहीं। अरे, मालूम। हमसे जमा लड़ाता है हमसे? अरे, अब तुम इज्जत से बात करो, धनिक लाल के नाम लो जुबान पर। देखै छी भौजी। हाँ, कहाँ तऽ लॉटरी हाथ लागि गेलै अबर गंडा के, एक नंबर के आवारा जे छलैया। बौआ, चाय बनाओ। चाय बनाओ। होते। ए, लॉटरी नहीं कहू ना, ऑफिसर कहू, ऑफिसर धनिक लाल। ए। बुझला? आए, तू देखेगा? देखाइए। तू देखेगा? देखबे ना तो। अरे, देखावा। अभी दूध के दूध और पानी के पानी अभी कर देंगे हम। ठीक है, देखावा। दिखाइए। हमरे सब जोड़े रहलो हा। हाँ। पर है तो हम नजर में केहन हो से। अरे, ये पूछता है। हाँ। ये मोबाइल है। स्क्रीन टच। हाँ, स्क्रीन टच मोबाइल है। अभी फोन लगाएंगे, अभी वीडियो कॉल बटुआएंगे। ठीक है। हाँ, देखावा ना, देखावा। लगाए हम अभी फोन। देखावा। रुकिए, हम लगाते हैं। है लॉक बुझता है, लॉक? बुझता है। देखिए, एन्ना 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 खुल गया और देखिए, अभी हम धनिक लाल को फोन लगा रहे हैं, धनिक लाल को। लगावा ना, लगावा। हाँ, देखो, तुम देखेगा, देखो है। ए सैया के साथ मरैया में, मरैया में आबे मजा गारी पछैया में, आबे मजा गारी पछैया में। ये फोन करके ना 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 ना, अरे बाप रे, बाबू का फोन, बाबू, हाँ हाँ हाँ। बाबू गोर लगै छियो। आ खुशी रहा बउआ, खुशी रहा। देखता है हमारा बेटा चश्मा लगाया हुआ है, चश्मा। केना छा? ठीक छी, ठीक छी, तू ठीक छा? हाँ एकदम। नहीं देखी छा, ऐसो आराम के जिंदगी है। याद रखिया अपने चार चक्का। हाँ देख, देखो देखो हमारा बेटा है, चार चक्का पर घूमता है, चार चक्का पर। हाँ बेटा। ए, हाँ कहा ना। हाँ, अरे देखो ता, अरे जैकेट कैसा लगाया जैकेट? अरे गांव में जते कोई कही चलो ने तोरा, देख तोर बेटा निकम्मा हो, कोनो काम के नहीं हो। हैं? जाके कही दा कि रे हमर बेटा अफसर भ गेलै, लाखों में खेली, लाखों में, एक चुटकी में करोड़ों के करोड़ अभी है। अरे तुम करिया का चश्मा देखते हो? अरे बाप रे कितना शोभ रहा है रे, धनिक लाल, हमारा धनिक लाल हो गया। हाँ तोरा देखा, तोरा टेंशन लेवे के कोनो जरूरत नहीं। तोरा जे खाए के हो जे पिए के हो तू खा पिए। अरे हम छी ना। अरे हम कंजूस करने वाला है। अरे हाँ। देखता हमारा बेटा क्या कर रहा है कि कंजूसी नहीं। हाँ। देखते हैं ना हम अभी महंगा वाला चाय पीते हैं यहाँ पर बिना पानी फेंटा हुआ है ना, अभी बोले हैं ना बनाने के लिए, और सबसे महंगा बिस्कुट। हाँ बेटा तू एक बार फोन कर दिया ढौआ यूं के यूं चल जाता। हाँ एकदम। खाने पीने में हम कमी नहीं करें, खाली तुम चेक लगा देना। हाँ। रे एहन जिंदगी रोजो के नहीं होता है, बुझला? हाँ रे चायो पिया के रही ना तो चायरे चक्का से जाए छी, चायरे चक्का से। अरे दूध के दूध और पानी के पानी हो गया। तुम बड़ा बोल रहा था। देखो देखो आजा बेटा, तुम ठीक से रहो, हम ठीक है, हमारा टेंशन तुम नहीं लेने का। हाँ तोरा काज करे के जरूरी नहीं है। हाँ अच्छा हाँ हो हो ला ला गोर लगे, चलो गोर लगे। आ खुशी रहा, खुशी रहा। देख लिया, अरे देख लिया कमाल। भदैया वो नहीं है, भदैया भदैया केना भ गेलै हो? केना हो गेलै? हाँ। अरे तुम बात नहीं कर सकते हो हमसे अब। अरे गांव में हमारा जोड़ा नहीं है, भदैया लाल हो जाएगा, भदैया लाल सेठ। ठीके है चाचा, ला त उहे 4 दिन के चांदनी अंधेरी रात तो। ए जाओ ना तुम, ठीक है। हमसे बात करने के औकात भौजी। नहीं है। केना भ गेलै अब? की जाने गेली बुआ, चोरी करे छी डकैती करे छी की जाने गेली। चाचू के वीडियो कॉल में हमरा देखा दे। हाँ। कोनो बात तो है ये बुआ। उहे तो हमरो समझ में न आला जे 5 बेर फेल भेल है आ जे केना ओना बनि गेलै। ते कुछो कहि नहीं है। लो हम जाइ छी, हमरा हाँ, समझ तऽ से बुझे बाहर। लेबै। लो, लो जाइ छी। धन निकला हाँ धन। ए कन्या कथी फुसुर फुसुर करे छ? चाह लावा ना ओने से, चाह बनलो? हाँ बन गेलै लिया। लावा ना। बिना पानि वाला दूध के चाह है अगबे। हाँ ई कल आ सुना ना, आ तू ई गिलास में देला हा जे शीशा वाला गिलास नहीं है। हैं? काल से रखबै। ए, अहाँ ला। हमरा के लेल तू शीशा वाला में दिया चाहे, एमे केमिकल होता है, केमिकल। होते होते। हाँ इसमें सड़ जाएगा, तपत में केमिकल सड़ता है, हमको कैंसर हो जाएगा, इसलिए हम नहीं पीते हैं, इसमें शीशा वाला रखिएगा। होते। हाँ। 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 है चाह ना? हाँ प्योर दूध के लग रहा है। हाँ ऐसा ही बनाइएगा। आज पानी नहीं है, नहीं बिस्लरी नहीं है। अब हम आएंगे। हाँ। तो बिस्लरी लेके रखना। होते काका, होगा। होते, होते। हाँ होगा। अब वो भदैया नहीं रह गया, अब भदैया सेठ बोलेगा लोग, सेठ। इसलिए बोलते हैं कि ये पानी हम लोकल नहीं पीते हैं, बिस्लरी पीते हैं, बिस्लरी ओरिजिनल वाला। हाँ चढ़बे दे पर कहलियो वह। हाँ। कजरी एले बस स्टैंड में। अच्छा। मोटरसाइकिल उठा आ लऽ के आ ओकरा। नहीं, कुछो पते नहीं है तब अहाँके। कथी? यौ अपना दुनू कोई पति पत्नी छियै। पापा एगो बात कहू तऽ। की भेल? नौकर सबके रखै छी तऽ देख के नहीं रखै छियै? किया धनिक लाल किछु कहलका है? ओ चीज हमरा पर छोड़ि दू, बुझलियै? हम जेना जेना कहै छी अहाँ तेना तेना करू, ताहिके बाद तऽ दुनिया के कोनो ताकत हमरा अहाँके एक होइसँ नहि रोकऽ सकत।